दूर केहन छी अहाँ। राति जे अपना सब गेल रही होटल में आ मुर्गा के जे रोस्ट जे खैलियै, एते टेस्टी, एते टेस्टी, बाते छोड़ि दियौ। ई बुढ़वा के फलमूला काम करते कि नहीं करते हमार समझ से तो फाजिल हब। केकरो रास्ता पैरा देखबे तब नहीं ट्राई करबे फलमूला काम करी कि नहीं, केकरो तो देखबो नहीं करी छियै। आरो वाह कते सुंदर है। हाँ। तकै है। कनी फोन राखू तऽ अहाँ। हमरा बुझाइ है ई पटि गेलै हमरा भूते। की बात? कथी कहलियै ने अहाँ? नहि हमरा बहुते पसन्द छी, अहाँ हमरा से बियाह कर लू ना। तोरा से बियाह करियो? हाँ। ओहिना में सकल देखले छै अपन? हाँ देख के एली हम। देख के एली? रे कोरी बा तोरा कथी बुझा छौ रे? कथी बुझा छौ रे? ओहिना देख के आगो पहिले ओहिना देखे छै बनठावा हमरा से बियाह करबे रे? हमरा से बियाह करबे? लाइन मारै छै। चुप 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 साला। तू भगले खेला रे मुझाव से आ ना लाइन हम तोरा मना दै छु, बियाह करवा दै छु। देखलो बाबू उ छोरी कते नंसी नहीं चलन कुछो नहीं करे तब बात के डर का बात के लिए तू ही देते हैं ना हैं? अपना घर में आदमी के कोनो कमी है जो ओकरा जोरे जा छै खेला हैं? खेल अपना सब खेल। ये कतऽ गेली? बोला बन ना। ये बैठ बेटा जाओ। पहिले बियाह में आवे बा। तू चीर फाड़ पहिले। हां हां पारी छी। कथी भ जाय तोरा दुनू पारे न तू? हां पारी छी। कथी करे छ तू सब गए? तू देखी ना खाली जल्दी जल्दी पारे न हो। हां गई। ये अहाँ पागल भ गेल चंगना में चीर फाड़ै छियै। एक त कर्जा से डूबले छी और अहाँ डूब जायब। है ये कर्जा वाला चीर दोसर होय छै, ई खेला वाला चीर है, एमे नहीं होय छै कर्जा फर्जा। तू त कुछो नहीं बुझै छी बुढ़िया। त कहिया बुझते से नहीं जाए। आ पहिले के खेलते के कर पाल? ए के कर आता जे है तो कभी से होते मार के लेके खेल पहिले। हाँ। पागल छ हमरा बता नहीं होते सब खेलल। है खेल उ छोरी का केला नहीं खेलते। 1 2 3 4 ये 5 नहीं ना रुका हो बउआ याला भ गेलै आब। ले बेटा खेल। अब बुढ़िया कहाँ खेली है? ये हमरा नहीं हेतै। अथी खेलू खेलू करै छियै, बेटी के नीक शिक्षा देबै से हेबे ने करिया, खेलू खेलू करना है। मत तोरी के रे खेल कूद से दिमाग के विकास हो जे बच्चा के से नहीं बुझल अहाँ के। हां बुझबे ने। तो खाली पढ़ले से होते। हे अहाँ कपार पे चढ़ा के धऽ देने छै लवली के आय घर अंगना में लुरि धंधा सीखतै पढ़ा जेतै कि आब ओकर खेले कुमे रहि गेलै खेलतै सनका के धऽ देने मर्दबा। केना बजै छी अहाँ रे? एकटा बेटी है आय एतऽ नहीं खेलतै नैहरा में नहीं खेलतै कि ससुरा में जाके तऽ खेलतै? सीता पर टांग ने दियो। गे बाबू कते दुलार करे तू हमरा कैला डटैत रहै छियै? डटियो नै हैं दुई थप्पड़ देबो तऽ दुनू गाल लाल कऽ देबो बुझलियै? फेर फेर थप्पड़ चुप नीचा रहो, करू। आ चुप रहो तऽ बर्तन राखल जो धो कल पर जो जो लुरि छोड़ दियौ ना यदि खेला के उबेर है, खेलतै। ओ बाबा सीखना एकर दिमाग तऽ भस्सन न रहे। जो बर्तन धो के जो बेटा जो जो काम कर जो। हमने जाबो बर्तन धोइला धोइला केना देल के बच्चा के कि हैं रे बर्तन में मजा के चले तो हम मज देती। आ हाँ। आ तऽ हगला गुपा छोड़ दिए वाला नहीं छियै बर्तन मज दे है। अच्छी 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 अब हगला गुपा में चाउर कैला दिया जाओ बर्तन में जाओ चुप ना। जा तो कुटी काटो गोहाली में जाता जाओ तो करे एक बार एक तो कुटी काटो गा के आ देब। बौआ के बौआ के कन्या जाओ ना। जा छी जा। बौआ के ये सनका के धऽ देने तने कुटा के टहल कऽ दे छौरी की। सर हमरा गुस्सा में अगर हमर सर से चलबो तो दुनू आंख निकाल लेबे, एकोटा के ताके के औकात नहीं रह देबे। 15 दिन के छुट्टी में 5 दिन छुट्टी क के चल गेले कहता। बज्जर खसौ आँख में बटम लागल हौ। गे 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 हाँ, हम जान के मार लियो। बहुत चोट लागि रे कुत्ता तोरा सबके बात बुझ नहीं चुका हुआ छौरी सबके देह में केना के भीड़ से रास्ता खोजत रहे छी। गे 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 तू खसे चला तो तोरा हम बचा देलियो आ तू कहै छी एहन ओहन छड़ा है। एक थप्पड़ मारबो ना तू जान के हमरा टक्कर मार ले ताकि छौरी गिरे हम हीरो जका पकड़ ली। चुप गए तब कहीं भलाई के दुनिया नहीं की अभी गिरे छला गिरी दी तब बार बनिया रही तो कहना हम हीरो बनलू। तू गिरा लिया अरे तू फिर गिरा दिया। हमरा चोट लगले ना जाके अपना बाबू के कह कि रूपचंद बाबू हमरा धक्का मारल के हमरा हाथ तोड़ देलकै। गे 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 हाँ, हम तोरा एना केला अब जस सुट में छे। तू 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 धक्का केला मारले भाई हमरा केहने में चोट लाग गेले जाके अपना बाबू के कह उनटे हमरा गायर बात दे छी। तू ना तोर सब हेकरी निकाल दे, दो दे, दे। तो आ नहीं कही तुमने बाबू के हम कथी कर लियो कैला तोर तू तू अन्ना ना के चल बिया ना के धक्का मार देबी तो कोनो बात है भने भेलो जाइ छी हम अपना बाबू के कहते कि तोरा जूता मुंह में कोच दे दे भने दे, भाग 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 ऐसा बाबू के कह दिया जते दुलार से बात करै छी तारो छिरिया है के देख तुम तो दू फाट घीच लल जा बाबू के कहिया नाना के कथी कहलियो हमरा ई रूपचंद केकरो से डराए वाला नहीं देख ई छता छतो छड़ा तू बैग बकरा हम अपने जेबे पढ़ल लिखल कर तू घर कोने से नहीं निकल रे कौन छै बौआ की भेल बेटा हाँ? अरे बारे के एकरा हवा अब बाबू ने तू निकल पिघला के बेटा जे है हां हमरा धक्का मार देलकै ओकरा लगलै कि हम हीरोइन जी के ओकरा गोदी में गिरबै आ प्यार करे लगबै बाबू बाबू पिघला के बेटा हां उनटे दू फाट लगा देलक तोरा। तो कथी अरे बाप रे चुप तो रहो। कतौ फूल गेलै कतौ जोर चोट लगलै से हे भगवान आ कहली हमरा कथी के जो न चक्कर के कहले से कहल को हाँ। बाप ना चुप रहो चुप रहो दादा ने न कानू बेटा ने न तो कानू तू पहले ओकरा कतौ हम जाइ छी नहीं तो चुप तो चुप तो कहने छै तऽ हमरो कनाई लगैया तो बाते नहीं बुझै छै जाओ बेटी जाओ घर में जाओ तो हाँ रूपचंदा के पहले पी दिया हम जाइ छी रे ओहि पिंगला दुनू बाप तक के मन बड़ चढ़ि गेलै से आइए हम गर्मी हम उतारि दै छियै तू जा घर में जा। हमरा ई फूलल के बदला लगाया अच्छा अच्छा चुप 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 तू काहे बुढ़वा के जाओ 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 घर में जाओ घर में जाओ अरे रे रे रूपचंदवा आइ रे आइ दुनू बाप बेटा के आइ हम सबक हम सिखा दै छी तोरा आइ हम कतऽ गेली कतऽ गेली पिंगला ए पिंगला निकाल घर से ए रे डरे से नुकायल भीतरी खोनी में आ निकाल आ गर्मी झाड़ दै छी हम पिघला ए घर में सुतल छ डेरा का हैं निकाल बाहर हैं बेटा के जब बस ना आई तोरा से हम फिर से आके नहीं गेली तो हम फिर नहीं आई हम हैं छोड़ ना भाई के तो हैं पिघला निकाल औ, निकाल हम जा की बात बड़ घर में आयल ए पिघला कता छला तो कता छला जब दरवाजा एना बेटा के बहसाई नहीं कैला छौ है, हैं बेटा हमर गल से पढ़ जता भाई पढ़ा गेल छ तोहर बेटा आइ हो तोरा घर में बेटी पुतोह छौ कि नहीं छौ आँय ए मर्दे कोन बात बोलै छ हौ कति हमनी संतान छियै आँय ने पुत्र छी हम कोन बात बोलै छ कोन बात बोले छा जे तो सुनै छा से हम बोले छी हे बेटा के समझाला नहीं तो बेटा के हम चरसा नाप लेब हम कुट्टी कुट्टी काट देब सके दै छियो ए हमर बेटा के जे नाम लेबा ने हाँ। तो बुझ रहा की करू तोरा के औकात नहीं होगा हमर बेटा के चर्चा फेरबा औकात है तो देखबा है देखबा तो आ तो हमर देखबा बेटा तो। के चर्चा फरता तोरा छोड़ देबा बीचे बीच चीर देबा तो हाँ ए कह दे छियो मुंह से फिर मार बात जबरदस्ती नहीं, कह दे छियो। जबरदस्ती नहीं। हाँ, जबरदस्ती हम उनके कर दे घर में घुस के आसान देखबे हां मुंह से मार के बाजा से तो कह तू अपन मुंह संभाल के बदी हम संभाल नहीं छी हम संभाल नहीं छी अकेले झगड़ा करै छै। हाँ। बाबू कथी भेलो सात चिरबी नहीं हमारा गाड़ी में हे हे छोड़ दे कनिका हे भेला कथी तू बाज ना भेला कनिका भेले कथी रे घर चल के हमरा उल्हन देलिया कैला पूरा कैला सुना कैला तू हमरा बेटी के धक्का केला मारले हो ओकर बेटी थाल में गिरे छले ना हाँ। तो हम बचा लेली गो खसा से तो किया बचल ही और छोड़ दे सार के लात ए लात के नाम ए। ले त ये कुछ बाकी नहीं हो सके कोनो काम हो कथा सुन झगड़ा झाड़ी नहीं कर तू तोरा गलत बुझा गेलै ई चीज से कहा ता गलत नहीं बुझाता है हम एहन गलती नहीं केलिया हाँ। तोहर क्रिया खा कह हमर क्रिया तो अपन क्रिया खा हम अपन क्रिया खा कहै छियै तोहर बेटी गिरे छल तोरा बेटी के हम बचा देलियै ग आ तू सब अनाप शनाप बोलै छै ई उचित नहि हँ ए त हमर बेटी झूठ बजै छै हो तू अपना बेटी के छ बेसी दुलारू बना देने तोहर बेटी एगो में दूगो लगा के तोरा चढ़ा बढ़ा के कह देलक ग बात तू बुझ हमरा पर तोरा विश्वास है कि नहीं ला हम अपना बाप के क्रिया खा कहै छियै ए त से है त यही से बेसी नहीं होबक चाही नहीं ना हम सबसे पहले तोरा घर में बुझ पड़े छी वास्तविकता की है आ कि सूधे चलावे छै घर घुस के मारे ले टंगड़ी हम तोड़िए जा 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 ई ए झगड़ा नहीं टंगड़ी कर के नाम अच्छा, नहीं ला सके देलियो जा हो जा तोरा हां त है त से है सोच समझ कर हे ते ते जाना ला ला हौ केला उखड़ लगे छ बाबू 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 ओकरा औकात है हमरा बात कहत रहे हम नहीं कर की कली तोरा में त हमरा विश्वास छौ ने वो मर जतिए या जर जतिए तोरा कोन हीरो बन करे छा बाबू कोन जरूरी छल ओकरा आँय? बच्चा के ठिका लेने छी हम गली बेटी जाती केकरो जब बचा देबे तो उपकार होते उपकार त एलो ने घर में दूगो बात कहलको ने एहन उपकार आई के बाद नहीं कर बुझली ने जे मरे है मरत है जो आ तू मरबा तो मर दे जा घर पर जो साला झूठे के बात कह के चल गेल ओकरा तऽ हम आइ चिड़िए देतियै, बचि गेलै।